अखन हमरा साथ मधुबनी के युवा मोर्चा के जिला उपाध्यक्ष मृत्युंजय झा छथि और इनका से विशेष बातचीत करब, कियाकि जहन एनडीए के सरकार के अहाँके जगह जगह कार्यक्रम चल रहल छै, एकटा युवा होय के नाते युवा के कतेक जोड़थिन और युवा के अंदर केहन तरह के प्रेरणा जगा रहल छथिन। सबसे पहले अहाँके स्वागत अछि। बहुत बहुत धन्यवाद शक्ति भाई। और देख सकै छी जे एखन जे एनडीए के कार्य प्रणाली छै, वो लगातार हर जनता तक, जन जन तक पहुँचे के मतलब पहुँचा रहल छै नीतीश सरकार और डबल इंजन के सरकार। अहाँ देख सकै छियै जे कोनो भी महिला होथिन, एखन महिला के उत्थान के लेल, महिला सशक्तिकरण के लेल लगातार सरकार स्वरोजगार के लेल ओकरा मतलब आग्रह कर रहल छथिन जे आगाँ बढ़े और ओहिके लेल लगातार हुनका मदद सहयोग राशि देल जाइ छै। लोग कहै छै जे 10,000 में की हेतै। 10,000 जे छै, ओ लगातार 6 महीना देल जेतै सरकार के माध्यम से, जाहिसँ ओ स्वरोजगार खड़ा कऽ सकै। ताहिके बाद अगर हुनकर प्राकलन राशि ठीक रहतै और प्राकलन हुनकर सही तरीका से उद्योग के लेल रहतै, तऽ हुनका 2 लाख एगो अलग से उद्यमी के लेल देल जेतै। मतलब ई कहि सकै छै जे ई 10,000 जे छै से अनुदान में भेट रहल छै जे महिला अपन स्वरोजगार शुरू करत और तकर बाद 10,000 के बाद 2 लाख 6 महीना तक लगातार 10-10 हजार भेटतै। ताहिके बाद 2 लाख के राशि सरकार के माध्यम से मिलतै, जे अगर, हाँ, जे एस्टिमेट बना कऽ देथिन जे हाँ, सही में हमर उद्योग चलि रहल छै, तहन हुनका भेटतै। तऽ ई स्वरोजगार के माध्यम से अगर हर परिवार के महिला के उत्थान करे के कोशिश करै छै, तऽ आप की अहाँ रोजगार खोजऽ चाहै छी? रोजगार के क्षेत्र में हो, सड़क, हाँ, पूरा भारत में लोग कहि रहल छै जे नीतीश सरकार के गवर्नमेंट में पूरा गली गली सड़क बनि गेलै। आइ के पूर्व में हाल दशा की छलै सड़क के? कोन गांव में सड़क छलै? आइ कोन गली सड़क नहि छै, से देख लियौ। इंफ्रास्ट्रक्चर के रूप में सरकार कहीं ना कहीं बहुत डेवलप। अच्छा, आइ जे अहाँके एनडीए सरकार के अथी छलै, एनडीए के कार्यकर्ता के पूरा सम्मेलन छलै, ताहिमे की कहि सकै छै जे अहाँके ये एतेक भीड़ जे छलै, सब आदमी एनडीए के वोट देथिन और फिर से सरकार बनतै? निश्चिते देथिन ने। मधुबनी मधुबनी विधानसभा के कार्यकर्ता सम्मेलन छलै एनडीए के और ओहिमे देखल जे अच्छा खासा लोग जुटल छलखिन और आधा से ज्यादा महिला वर्ग छलखिन, तऽ कहीं ना कहीं सरकार पर भरोसा छै। ताहि दुआरे एतेक पानि भेलै रातिसँ जे मतलब पूरा ग्राउंड पूरा कादो कीचड़ से भरि गेल छलै, लेकिन तैयो मतलब कार्यकर्ता और महिला, ज्यादातर महिला एतऽ उपस्थित भेलखिन। ओ देखा रहल छै जे सरकार बहुत मजबूती से सरकार आबि रहल छै। अच्छा, किछु लोग कहै छथिन जे अखन इलेक्शन एलै, ताहि दुआरे नीतीश जी एतेक बड़का बड़का वादा के पूरा कऽ रहल छथिन। 10,000 रुपैआ, 400 से 1100, बिजली फ्री, ई सब इलेक्शन के मतलब एक तरह से कहि सकै छियै इलेक्शन दुआरे भऽ रहल छै। अरे, इलेक्शन दुआरे अगर भऽ रहल कतेक दिन नहि भेलै ने। नहि, तऽ 15 साल जे हुनको सरकार भेटल रहै, तहन कहाँ करै छलखिन? इलेक्शने टाइम में 125 यूनिट फ्री, ओ तऽ किरासन तेल में डुबा डुबा के सबके मारि देलखिन। आइ लोग के घर घर तक बिजली पहुंच गेलै। कहाँ कऽ देलियै अहाँ? अहाँके टाइम भेटल रहै ने। अहाँ की कहलियै जे सड़क अगर बना देबै तऽ एक्सीडेंट हेतै। अहाँ ताहि दुआरे सड़क नहि बनेलियै। अहाँ तऽ विकास के रोड़ा रहियै, जकरा नीतीश कुमार कहीं ना कहीं ओकरा पूरा प्लास्टर कऽ रहल छथिन जे ओ विकास सही दिशा में आबे। आब मानि लिअ इंफ्रास्ट्रक्चर रहतै कोनो सरकार लग, तहन ने कोनो कंपनी आबि कऽ ओतऽ उद्योग लगेतै। कि पोर्ट क्षेत्र छै ने बिहार? कोनो पोर्ट छै एतऽ लागल? कोनो समुद्री क्षेत्र छै? उद्योग लगाबे के बहुत सारा चीज छै। दै के कारण सबसे मेन छै सड़क, लाइट। ओ चीज के धीरे धीरे सरकार पटरी पर अनलकै, तऽ आब निश्चिते विकास हेतै। अच्छा, युवा से की कहऽ चाहबै जे बहुत रास युवा छथिन जे अखनो राह भटकल छथिन या फेर हुनको मन में बहुत रास बात चलै छै, तऽ हुनका से की कहऽ चाहबै? देखियौ, युवा के लेल दिग्भ्रमित होबे के कोनो काज नहि छै। युवा के एगो विश्वास करऽ पड़तै अपन अथी पर जे हम अगर कोनो चीज करबै, ताहिके बादे हमरा भेटत। अगर हम मेहनते नहि करबै और ओनाही करबै, तऽ ओ कतहु ने कतहु से सम्भव नहि छै। अहाँके मेहनत करऽ पड़त, अपना लेल लड़ऽ पड़त और अपन अधिकार के लेल बाजऽ पड़त और हर चीज में आगू आउ और सरकार से एहि दुआरे जुड़ू जे कहीं ना कहीं सरकार हर चीज जे वादा करै छै, से पूरा करे के कोशिश करै छै। आ देख सकै छियै जे एखन युवा मोर्चा के जिला उपाध्यक्ष मृत्युंजय झा जते बात कहलखिन हन, ताहिमे अहाँ सब सहमत छियै? कमेंट कऽ के बतायब और वीडियो के अधिक से अधिक शेयर जरूर कर देब। धन्यवाद। अहाँ देख रहल छी मीडिया न्यूज, हम छी शक्ति।